हमर जे है जान परान है बेचारी। जब तक एक बेर ओकर सपना नहीं देखै छी तऽ हम ठीक से खाना नहीं खाइ छी, पानी नहीं पियै छी, आ राति दिन ओकर सपना हमरा सताबै है। ताहि दुआरे हम बेटी कोतऽ जा रहली हँ। बेटी कोतऽ ओना तऽ हम घड़ी घड़ी जाइ छै बेटी कोतऽ, तऽ बेटी हमर सबको कहले है जे बाबू घड़ी घड़ी तू किया अबै छ कतऽ समधिया ना। ताहि दुआरे हम लिपस्टिक पाउडर लगा कऽ आ साड़ी पेर लेली हँ। आ जखने बेटी कोतऽ हम पहुँचबै तऽ कहतै के छी, तऽ हम कहबै दाइ गे मौसी लगबौ, हम मौसी लगबै, आ उएह बहाने हम समधिनी से भेंट कऽ लेब। हाँ, कियाकि समधिनीके नहि देखै छी तऽ हमरा नींद नहि होइत रहै है, नींद नहि होइत रहै है। केना केना माय रहै छथिन बिस्तर के कैले, हम जे बिछौना कऽ देबै तऽ जाके सुतथिन, आ नहि तऽ जहिना रहतै तहिना आके सुत रहतै, कोनो मतलबे नहि छै। बात ई भरि दिन काम धन्धामे बिजी आदमी की करथिन। हँ, ई सब काज हमर छै ने, तऽ हमही करबै कि कोनो आओर करतै। छोड़ि देलियै सब काज होइए गेलै। पानि भरिके धऽ देने छी, किएकि लोटामे दै छियै, जगमे दै छियै तऽ उझला जाइ छै, बिलाइ कुत्ता मुँह लगा दै छै, ताहि दुआरे बोतलमे भरि देने छी, भऽ गेलै। घर खुलल छै कि बन्द छै? कोनो बात नहि छै। खाना काटि कऽ धऽ देने छियै, अयथिन सवेरे तऽ कने काटि कऽ दऽ देबै। चलि एलखिन? हँ, चलि एलखिन। बिछौना कऽ देलियै। कऽ देलियै? हँ। खेलहुँ पीलहुँ? हम हँ खैली। बौआ? आँय न, ओ न खेलखिन एखन। कतऽ गेलै हन? की जाने गेलियै हम, आब की जाने गेलियै, केम्हरो दोस्त भाइ। 100 दिन समझाबै छियै जे बाबू रे, दिन दुनिया खराब छै, साँझ पड़िते अपना अंगना घरमे रह। आँय, पहिले काँच कुमार छलै ने कनिया, तऽ दोस्त महिष लग बौआयल छिछियाल फिरै, 10-10 बजे 11-11 बजे राति कऽ अबै, तब तक हम जगल रहै छलियै। आब जब बियाह शादी कऽ देलियै तऽ रहतै ने अहाँ लग? आँय, आ तैयो ई बौआयल छिछियाल फिरै छै। पहिलेके समय किछु आओर छलै हमे, अखनके समय किछु आओर छै। अखनके समय तऽ आओर दरिंदगी से भरल छी। केम्हरो दोस्त महिम लग जायके आदमीके समय छी? आँय, कतहु नहि जायके खराब चाही। भऽ गेलै हँ। दोसे महिष बजा लै छै कहाँ दिन माछ खिबै लए, अथी खिबै लए, जहर माल धऽ दै छै, काटि दै छै, अथी कऽ दै छै। एते समझाबै छियै जे रे बाबू, नहि रहि गेलै आब पहिले वाला समय, अपना दुआर दरवाजा रह, अपना अंगना घर रह, नूने रोटी खो, अपना दुआर पर पड़ल रह, लेकिन ना। हमहूँ सएह समझबैत रहै छियै, सएह बुझबैत रहै छियै। माय हमर फोन करै छै तऽ मेहमान एना करू ओना करू, नहि होइए तऽ एगो कटघेरे खोलि लिउ, काजके साथे साथे एगो साइड बिजनेस कऽ लिउ, सब रङ्गके बुद्धि दै छै माय हमर। लेकिन की जाने गेली हिनका मनमे की रहै छै। एखनो कोनो ककरो फोन आयल छलैए, कोनो छौड़ा मनसाके। अच्छा। तऽ गेलखिन हँ। बतियाते बतियाते बतियाइत बतियाइत कहली तऽ खा लेली, तऽ जाउ ने सुतू गऽ ने। साँझेके खैले रह गे ललिया छा गे, गे ललिया बहिन धी। जा। ललिया बहिन धी। के छी? अहीँके बोलबैया। बुझही के आँय? छी? गे हमरा नहि चिन्है छै क? आँय मौसी, हम तोहर छियौ क। मौसी? बेलबटमपुर वाली। हमर मौसी? हमर तऽ दूटा मौसी छै तऽ नाते भूते छै। बुझियौ बुझियौ, आँय? हमरे जकाँ। हाँ हाँ, बिसरि जो, तू बिसरि जो हमरा। आँय? माम आरके बेटी हैत कहीं अथी दौड़, ई अहाँ मायके मामके बेटी सब हेथिन। उएह ने, अपने मौसी मौसी होइ है, दोसर मौसी मौसी नहि। हूँ? अच्छा, कोई बात नहीं, सुनू, देखियौ। चिन्ह रहल छी, भऽ सकै छै हमरा माय के रिलेशन मे के कोनो होय, हमरा ममहर के। समझी ने अगर हाँ, समझी नहीं। अहाँ हमरा पुतहु के तऽ मौसी गोर लागै छी हम मौसी। ए, खुश रह दाइ, खुश रह, खुश रह। नमस्कार समधिनी, नमस्कार। तखन नमस्कार, किम्हर से एलही है? बुझही तू गेल कोन मौसी भेली? नाम कही तऽ माय से फोन पर पुछबै। जे हमर नाम है अहाँके जे अथी तेतरी देवी, तेतरी देवी। तीन गो भाई पर से हम जन्म लेलियै, ताहि दुआरे तेतरी नाम धऽ देलकै। अच्छा, कोनो बात नहि छै, ई चीज हम माय के फोन अथी तऽ पूछ लेबै। हाँ। सर सब नीक छौ ने? समधी जी छथिन, देखियौ आँय, ई खेलरा समधी दाइ। साड़ी पेन कऽ एलखिन हन हमरा से भेटै। पानि ला, पानि ला। पता पड़ गेल। पानि ला, कुल्ला करै छी। पानि दै छियै मौसी। कनिया। तऽ मुँह किया झपने ए, छै? सिमरिया गेल छलियै का, बुझलही? हमरा दुआरे झपने छथिन। आ ट्रेन नहि मिललै। हाँ। ट्रेन नहि मिललै तऽ हम कहलियै जे बगलेमे हमर जे है बहिन महिंदी रहै है। जाइ छी ओकरा से भेंट मुलाकात गे करबै। मौसी राति भरि रहबै आ बिहाने चलि जेबै। तऽ हमर सास तोर समधिनी लगथिन। देख हमरा से आ कोन लाज तोहो शरम? हमरा सास के समधिनिये भेली। हाँ। हैं तऽ मुंह झापे के कोन जरूरी छै गे मुंह घाट। तोरा नहीं बुझल हौ का। हाँ। मौसा जे तो 80 नंबर के हरामी है, 80 नंबर के हरामी। ऊ कहलकै जे सिमरिया जाय है तऽ घोघ तन्ने जाओ आ घोघ तन्ने आयब ओतऽ से। आ कोनो मर्दबा जे तोहर मुंह देखलकौ तऽ फेर तोरा हम जे है देख। नहीं नहीं, रह दे रह दे। कहली कि पानि आनि कऽ दहु ने मौसी के, हाँ, ठीक दै छै? छी। आ खाना पीना तऽ छेबे करै। हाँ। खिया पिया दै छी। चल मौसी, खाना खुआ दै छियै। हम तऽ खेबे करबै। मोटा रख। चल। मोटा रख दाइ। देखी असगर चलि गेली सिमरिया, माय के लऽ गेलै तऽ ऐसे नहि होइ छौ। कोनो बात नहि, तब तक हम आउ, समझी बैठू से बतियाइ समझी। छै का। आउ समझली, बैठू। चल ना, खाना खा लिए। कनिया सुनू ने। हाँ। अहाँ जाउ, अहाँ जाउ। हैया छै पानि रखने छी, या बोतल में पिया दै छी हिनका। ठीक। अहाँ आराम करू गो। हिनकर खाना होइ घर में छापल छै। अच्छा कोई बात नहीं, हम दुनू आदमी खा लेबै। निकाल ना, निकाल ना, खाना निकाल ना, हम कोई बात बतियाइ नहीं, छी अपनी समझी। समझी से। ठीक। हाँ। दुनू आदमी खा लेबै। एक बेर कनिया भरि दिन असगरे करैत रहै छै बेचारी, जे कहथिन। लेकिन हिनकर बहिन बेटी में कोई शिकायत नहीं। दियामान में हम दऽ एलियै। अभी के समय में जेहन पुतहु हम पैलियै। बेटा कहाँ गेलन हिनकर बेटा? हम अहाँके चिन्ह गेली। बुझियौ, चिन्ह गेलियै हमरा आय? समधी, अरे अहाँ हमरा दिल में बसल छी, हम अहाँके दिल में बसल छी, केना नहि छी? देखियौ, अहाँ खातिर हम केहन भेष बदलि कऽ एली हन। घड़ी घड़ी जे अबै छलै तऽ हमर बेटियो शक करै छलै हमरा पर। सही। जे बाबू घड़ी घड़ी किया अबै है, ताहि दुआरे हम साड़ी पहिर कऽ एलियै जे बेटी हमर चिन्हतै नहि। अरे एकरे ने कहै छै पागल आशिक। अरे तू जो मिलेगी ना हमको, वो तेरी चौखट पे हम तो मर जाएंगे। जानू, अरे ऐसे बात नहीं बोलिए ना। अगर हमरा यहाँ नहीं मिलबै तऽ हम चौखट पर कपार पीट कऽ मरि जेबै। समझी जी, एना किया अहाँ बोलै छी? अरे हमर भरल जवानी अखन अहीँके लेल यऽ ने। हम अहाँके छी आँय, हमर तन मन धन अहीँके यऽ। टेंशन नहि लिअ। समझी। अरे मरैत दम तक हम अहाँके साथ नहि छोड़ब। तें दुआरे ने राति दिन अहाँके हम सपना देखै छियै कऽ। सुतै छी तखनो आ जागै छी तखनो। एक बेर अहाँके सपना देखलहुँ तब जाकऽ हम खाना खाइ छी ठीक से आ पानि पियै छी। एकरे कहै छै समधी जी प्यार। अरे आँखि खुलैसँ पहिले जकर अगर याद आबै, आँखि बंद होइसँ पहिले जकर याद आबै, खाइत घड़ी जकर याद आबै, ओहे ने सच्चा अरे प्यार होइ छै। फूलों सा चेहरा तेरा, कलियों सी मुस्कान है, रंग तेरा देख के, रूप तेरा देख के कुदरत भी हैरान है। रंग तेरा देख के, रूप तेरा देख के कुदरत भी हैरान है। कहाँ गेलहुँ ये माँ? बेटा आबि गेल हो? हाँ। के है कन घोघताने? ई कनिया के मौसी आयल छै। कनिया के मौसी? हाँ। कोन मौसी, कतऽ वाली मौसी? अरे ओ तेतरी मौसी ओकर जाइ छलखिन सिमरिया नहाय लए ने। अच्छा। तऽ लेट भऽ गेलै बेटा। तऽ राति बिराति हुनकरा पता छलै जे हमर बहिन बेटी रहैया। ओ। माने दूर वाली मौसी, तब पता लगा कऽ चलि ठीक है, तऽ गोर लगै छी। हाँ, लग। मौसी, गोर लगै छी अहाँ। लेम्हा, खुशी रहता थी, खुशी अहूँ रहता चलि थी। एलियै? चलि हाँ, एलियै घूम हाँ, फिर के हाँ। बौआ के चलि एलियै। अहाँ चलते मैं हमरा कते बेइज्जत करै छथिन से हम बुझै छी। कहै है कि ई मौसी रे कोनो काम काज लेकिन नहि आवाज छलखिन। मर्दाबा नहीं तऽ लगै है। आँय, कहले मौसी? मौसी के गोर लगलियै? गोर लागलियै। आवाज कुछ चेंज लगे, कारा मोटा लागि रहल है। ओहिना रहै छै। कोनो कोनो औरत के भी देखने छी, मर्द जात के आवाज रहै छै आ कोनो कोनो मर्दबो के मौगी जाइ तऽ क्यू क्यू बोलैत रहै छै। से बात तऽ ठीके कहै छी। आ ओना तऽ सिमरिया नहा के एलियै हन तऽ गला भारी लगैया हमरा। मेला गला भारी लगैया। हमरो बियाह में नहि आयल रह। अच्छा, तऽ मौसी के खाना पीना नहि खिएलियै? खाना सुन न बेटा, तोरा एक सए दिन समझाबै छियौ जे बाबू रे, राति बिराति नहि जो कतौ, नहि जो कतौ। तू किया नहि मानै छी? आर छी ने बुए ने। कत्ता जेबै? कनि चौक चौराहा पर छलियै दोस्त हाँ, यार चलते साथे। हमरा पर बजै दुनिया छथिन। खराब छै, दोस्त महेश पर कोनो भरोसा नहि। सबेर सकाल आयल कर। अच्छा घर लऽ जाइ छी घर बजा जेबै के। बादमे, आ पहिले माछ सुन। भात खुएबो करै छै, जबा कऽ दै छै। हाँ। सुनू ने। हाँ। कहली कनि गाय दुहाबै के, चलू कनि बच्चा के धऽ लेबै, कनि हम गाय दुहि लेबै ने। सबेरे सकाल। हमरा जहिया खूर धऽ देलक तहिया से डर होइत रहै। हाँ हाँ हाँ, अखनी तऽ हमरा चाय बना कऽ दिए के चाही का। अहाँ जाउ, जाउ। अदब मौसी, दूध तू के टेंशन किया लै? चाय के तलब लागल है की? तलब लागल है, तऽ हमरा चाय पर ज्यादा अथी रहै है। खाइ खैया एलै हन तऽ मोन होइत हेतै जे करगर चाय पिए के। हाँ। ठीक है, कोई बात नहीं, कोई तऽ बात एक डेढ़ घंटा तऽ हमरा लगबे करतै उम्हर। चल। चलू। इलायची बाल्टी लऽ ले। जरूर डालि आबै देबै। छी मैं। हाँ हाँ, आबै छी मौसी, आबै छी। या दुहा नहि आबै छी तऽ। जाउ नेमहान, जाउ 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 नेमहान। बाप रे। समझी, चुप ना। समझी, आब बात दुनू आदमी के आसान भऽ गेलै, बुझली? आब जते मन होइया तते घुल मिल कऽ दुनू आदमी जे गोली गोली खेलू। अच्छा। बुझलियै? देखू, अहाँके पहिले पिक्को में पिलवाबै या कि नहि गोली? बुझियौ आँय जे हमरा कथी नहि खेले अबै है, टाइल गोली नहि खेले अबै है। अच्छा। कि गोली गोली नहि खेले अबै है, कि घिचो में जे है कथी कहै छै, गोली पिलौआ नहि करे अबै है, सब किछु करे अबै है। सच में? हाँ। सुनू समझू, अरे अभी पूरा रात बाकी छै, पूरा बात बाकी छै। आहा यार, मत जाके मेरे बात भी बाकी है, मेरे बातों से मुलाकात अभी बाकी है, मेरे बातों से मुलाकात अभी बाकी है। अब तो रात भर मिलन करबै यहाँ से, रात भर मिलन करबै। समझी जी, एगो बात अहाँके पता यऽ? अरे अहाँ खातिर ना हम अपना सैं के छोड़ने छियै, बाहर से गाँव नहि आबऽ दै छियै। जे कि हमर घरवला कहलक जे हम बहुते दिन भऽ गेल, अहाँके याद आबैए, हम गारि पारि कऽ ओकरा हम ना एकदमसँ बुझू कि अथी केने रहै छी। हाँ हाँ हाँ, हमर तऽ बुढ़िया के बारे में अहाँ जानते छियै। छोड़ू ना। ओ जे है छुतहरनी की केलकै, सन पपड़ी वाला मर्दबा संगे ओ हेर गेलै। हाय। तहिया से हम छिछियाल घुरै छी, बौआल घुरै छी, बुझली? सुनू ना समझी, एने ऊपर। अरे सुन मेरी शहजादी, मैं हूँ तेरा शहजादा, अरे बाहों में लेके तुझे करता हूँ वादा, I love you, I love you, I love you, I love you. रे बाप, आइए अहाँ तऽ कहले कि हमर मौसी है, अहाँके मौसी हमरा माय के ऊपर किया चढ़ल है का? बाप रे बाप। देखियौ ने जे। मौसी, जा माय के किया पटकने छियै? की भेलै? मेहमान। हाँ। एकाएकी अहाँके माय के दाँती लागि गेलै। दाँती? उएह दाँती छोड़ाबै छलै। की भेलै हिनका? के पानि लाउ नहि यै, पानि लाउ ने। बाप रे बाप। बाप रे बाप। माय, की भेलै? आ ये स्पॉट पर हमर मेहमान धऽ लीतै का? की भऽ गेलै? मेहमान हमरे स्पॉट पर धऽ लीतै, बेटियो हमरा पकड़ि लीतै। बुझियौ, हम तऽ बहाना भेलै? बना देलियै का जे दाँती लगलै, समधिनी के दाँती लागि गेलै। बुझियौ समधिनी। की भऽ गेलै? ठीक छथिन ना? हम ओने गाय दुहाबऽ गेलियै ने, माय के की भऽ गेलै? लेकिन एक बात मौसी। हाँ, हाँ। माय के जे दाँती लागि गेलै तऽ अहाँ चढ़ि के ओकरा देह पर किया छोड़बै छलियै दाँती? हटो के छोड़ा सकै छलियै ने। रे, ई आम दाँती नहि है का, बुझलियै? हाँ। ई भेलै अहाँके घट्ठर दाँती। घट्ठर दाँती? हाँ, एहि दुआरे छाती पर चढ़ि कऽ आ तब दाँती छोड़ाबै छलियै का। अच्छा अच्छा, कोई बात नहीं मौसी, आइ कोई से बात पहिले नहीं। तऽ कहियो अब नहि तऽ माय के बुझियौ हम नाम दुनू भेलै। प्राणी नहि छलियै एखन लग में तब ना, ओ तऽ शुक्र करी अहाँ छलियै तें तऽ दाँती छोड़ा देले छाती नहि पर तऽ चढ़ि कऽ। मारल जैतै बेचारी, मारल जैतै। कहली मौसी, एनिया जखनी से एलियै हम अहाँके मुंह नहि देखली। हम जा, जा, चाहै जा। छियै कि कोन मौसी छियै, ले महान कहाँके मौसी छियै, मुंह देखे ला चाहै छी की? मेहमान भऽ कऽ किया हाथ कहै छी पकड़ै मौसी, छथिन? अहाँके मौसी अहाँ नहि देखलियै? ना, हमरा बियाह में नहि आयल रहै। आ कहै छी मौसा हमरा क्रिया सब पर दऽ के आइ, कथी कहै छै, सिमरिया भेजने वो करके छलै। नहि उघारे। ए, तू सब मुंह देखे पर लागल रह। सुन्दर छी ने जो ताहि सुत कऽ, दुआरे। सुत कऽ जो। अच्छा ठीक है, सुन्दर है तऽ आओर नीक रहतै ने मौसी। कथी ला मुंह कान देखे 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 रे? मौसी, हमरा तऽ कम से कम कम से देखा कम दे। देखा दे, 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 दे। देखा दे। हमरा कम से कम देखा दे, देखा दे। देखा दे। देखा दे। हाँ, देखा दे। मौसी देखा दे। बाबू तू। बाबूजी बाप अहाँ। रे। बाप रे बाप, जा हमरा बहू के की भऽ गेलै? ये गे बहू, गे बहू, गे बहू, गे बहू, की भऽ गेलै? गे पानि ला गे, पानि ला गे। बाप रे बाप, गे की भऽ गेलै हमरा बहू के? जल्दी पानी मांगे गे। बाप रे, दाँती लगलै, दाँती लगलै। उठ उठ, नहीं है बाबा, उठ ना। बाप रे बाप बाबूजी ई कोन किरदानी है बाप रे ई कोन किरदानी है मौगी वाला भेष वाला हमरा घर में यहाँ आइली हमरा माय के पता नहीं होनी का एम्हर आवा ना हो। बाहर बाहर निकलो ले महा लाज लगे हमरा लाज लगे है कुकुर कुकुर का तो नहीं लाज लगे है बाहर निकले तो लाज लगे की है कारण छै बाबू से पहिले बाजा बाप रे भाई की देखे कारण तो छै? मौगी वाला भेष बन के ई टुकली कथी का लिपस्टिक सब लगा के की कारण छै जे बाबू से मौसी बनि गेल हो तू? समझी पर चल भेलन आ ई मौगी वाला भेष बना के आयल के ना तखन से बाप रे बाप ना करे जो पर देखी देखी ओकरा देखे बुढ़िया के ओ गलती हमरे में है हमरे में गलती है अहाँ में गलती नहीं है आय देखिए देखे देखे दुनू के नाटक करा छै जाहो बाबू कुकर्मी हो कहियो सोचले नहीं रहिए कि एहन तू होबा हाँ? हमरा सास के पाछा पाछा कहै छी जेना गाय के पाछा पाछा आ बकरी के पाछा पाछा बत्तू आ संग घूमैत रहतै तेना हमरा सास के पाछा पाछा घूमै छौ नहीं। हाँ? काफी दिन से दोनों आदमी के चल रहा है प्यार के सिलसिला दैब रे दैब रे दैब रे दैब तब ना घड़ी घड़ी अबै छलियौ का समझिया ना हम आब एते पर उतर गेली कि अहाँ साड़ी पहन के मौगी वाला भेष बदल के तब आबै कहलियै छलियै। जे नहीं ओही दिन पहचानते तोरा तब हम कहने रहियौ। साड़ी पहिर लेलियै हम। ओहि दिन तोरा कहने रहियो आँय जे जग परोजन होतै तब तो हमरा यहाँ अइहा दिन समय ओहन होतै तब तू हमरा ओतऽ अइहा ई बेरी बेरी दुइये दिन पर 4 दिन पर 15 दिन पर किया आबै छ तऽ तो कहला हम नहीं आबै आब तू साड़ी पहिर तऽ के आबऽ हम लगला हो कोनो गलती थोड़बे कऽ रहल छियै तू जोइ छै कि तोर माय उधरि गेलौ आ एहि बेचारी के जे है से कहाँ चलि गेल हमर से कत जात जा परदेश में है का एकरा फोनो नहीं करै है ताहि दुआरे कहलकै दुनू आदमी कऽ लै छी ओ तऽ ओकरा ठीका अहें लेने छियै ने आँय आ बेचारी दुख समझ सुनलकै ताहि दुआरे शुक्र करू जे अहाँ ससुर छियै ससुर छियै तऽ मारि के पटा कऽ देतै निकाल घर से हम निकाल घर से आइ के बाद तोहर बाप हमरा दरवाजा पर हाँ, टपने नहीं चाहै छै। आता है। तू ई बेला कुकर्मी नहीं तू आता। बेला जीवे शर्मी केहन बोला जकरा घर में जवान बेटा पुतोह रहतै से ना करतै नन्नू के जा दियो चल निकलो हमरा घर से बाहर निकलो घर से जा बाहर। जब हमर माय ले फुलवारी नहीं अछि हमरा हम जुदा नहीं हम समझिनी से के जुदा करै छै रे कुकर्मी समझिनी बाप से हमर? प्यार करै छियै लव करै छियै हाँ जोर लव एकरा करी खातिर हम खून के बदला खून लऽ लेबै ओमरा जा जा ना उमरे लव करी हा हमरे ताजमहल के बने नहीं छोड़ सकै छी आब, ठीक नहीं छोड़ सकै ठीक है नहीं छोड़ तो लके जा लके जा लके जा छोड़ दियो चल जाते चल ठीके जब कहै बूढ़ छी। घोड़ा बूढ़ घोड़ा पागल है तो बूढ़ घोड़ी पागल है तो कौन टेंशन दुनू जा उधरे चढ़ा चल। चल बाप लके रे जा बाप। लेकिन घर में नहीं रहा देबे एकरा। जीना हराम कऽ देने समझिनी की करबै आब आब दुनू आदमी के तऽ छूटा खजाना कऽ देलकै बाप चालू हुआ करबै आय घर में रह के जे प्यार मोहब्बत चलै छलै ओकर मजे किछु आओर छलै अरे अर्गी में खगी में मर में इमरजेंसी में कम से कम बेटा पुतोह तऽ देखै छलै एक तऽ हमहूँ बूढ़ छी अहूँ बूढ़ छी कते दिन असगरे केकरा के सम्हारबै से कहू ने आब की कयल जेतै आँय आब तऽ घरसँ निकालि देलकै दुनू आदमीके सेहो बात तऽ ठीके कहै छी आब तऽ घरमे हमर बेटा तेहन कसाइ छै जे रहैयो नहि देतै अगर जबरदस्ती जेबै तऽ काटि कऽ गाड़ि देतै अहूँ के हमरो सही बात है लेकिन अहाँ हरू नहि हो निराश नहि हो चलू हमरा संगे हम बाजारेमे डेरा लऽ कऽ दुनू प्राणी ओतहि रहब बुझलियै आ रिक्शा चला चला कऽ जे है रुपैआ कमा कऽ लेबै अहाँके देखरेख करबै चल आ नहि तऽ जे है समोसा लिट्टीके दोकान खोलि लेब की चल चल अहाँ सब की टुकुर टुकुर तकै छी का देखलियै नहि हम युगमे भूर कऽ देलियै से आँय बुढ़ारीमे ई कदम हमरा नहि उठाबैके चाही कते घटिया कदम भेलै ताहि दुआरे दमाद आ बेटी दुनू जे ठोकरा देलक आँय करबे करत एहन बात करबे करत यदि एहि तरहके जे बात करबै तऽ के आदमी अहाँके आरती उतारत दुर्छी दुर्छी करबे ने करत आँय ताहि दुआरे कहै छी कि जे काज हम केली ओ काज अपने सब नहि करब बुझलहुँ जे बुढ़ारीमे घिवढारी करब।